ई बारिश में हमसब मंगोलपुरी you block में घूमि रहल छी और हाँ सुल्तानपुरी माजरा में। और ई छत्ता लेने छै, देखियौ कतबी टाके छत्ता छै, ई अपनो नहि एहिमे कवर भऽ रहल छै, तऽ हमसब की हैब। तऽ एहि स्थितिमे भीज रहल छी, बस नाम ला छाता है हमर सबके। हमसब चलि रहल छी, अपन किछु काम छलै ओहिसँ हमसब आयल छलहुँ, लेकिन बारिशे नहि रुकि रहल है, तऽ हमसब चलि दै छी आब घर। ई हिनकर देखियौ, ई बेचारा अपने छत बस छत्तामे। रास्तामे हमरा सबके एगो चाय वाला दुकान देखायल, आब हमसब चाय पीब। बारिशमे चाय पीबऽके मजा किछु अलग आबै छै। देखियौ की मौसम छै। ई बहुत पुरान दुकान है एहिठाम सुल्तानपुरी माजरामे। आ 4-5 दिनसँ बारिश जे से मंगल दिल्लीमे पूरा धेने अछि, रुके नहि रहल अछि। कखनो होइ छै, कखनो बारिश चालू भऽ जाइ छै। राति भरि बारिश भेलै, एखनो भरि दिन बारिश भऽ रहल है। बैंकमे हमसब आयल छलहुँ, बैंकमे काम छलै हमरा सबके। आब हमसब चाय बनबा रहल छी, फेर चाय पीब। ई बहुत पुरान दुकान है चायके। आर हिनका भूख लागल छलै ने, तऽ कहलखिन चाय बिस्किट खायब। आब हमसब ई चाय बनि गेलै, आब पीब हमसब चाय। देखो हमसब बारिश के हाल देखो की हाल छै। निकल गेल अभी। कहलियै हम लऽ लिअ दीदी, हम तऽ ज्यादा वाला लेब। ये अपनी चाय ले लो आप। दीदी ले। कितना चाय दिए अब? आ हमसब ई चाय पीबै छी और साथमे नट क्रैकर नमकीन खायब। और खाइ लए निकलि गेलहुँ दुकान पर से। आब हम जा रहल छी घर, कियाकि बारिश हमर सबके पीछा नहि छोड़ि रहल अछि। जहन हमसब रुकै छी तऽ बारिश रुकैया, चलै छी तऽ बारिश चालू भऽ जाइया। नीक जगह पर रहिते तऽ वीडियो बने आ जगह नीक नहि है, ताहि दुआरे हमसब की करब। आब हमसब रिक्शा लऽ लेलहुँ, घर जा रहल छी। नीक जगह में बारिश में खूब सुंदर रिजॉर्ट सब छै। आ देखियौ, हिनका मोन छै जे नीक जगह रहिते, लोकेशन नीक रहिते तब नीक नीक वीडियो शूटिंग करितहुँ, फोटो खिचतहुँ। से नहि भऽ रहल छै, कियाकि एतऽ तऽ आयल छलियै हमसब कोनो आओर कामसँ। मछली मार्केट आबि गेल। और ई मंगलपुरी के मछली मार्केट है। अथी करियौ ने, अथी वाला। सब भऽ गेल छै ने। ई मंगोलपुरी के मछली मार्केट अछि और ओ किरारी वाला रोड अछि। एतऽ एहि पर बहुत सारा अथी छै, गिट्टी सब छै, रोड के किछु काम होइ छै, पहाड़ बनल अछि। रोड बनतै। हाँ हाँ, ई मंगोलपुरी के चौक अछि। दारू चौक। हाँ, इम्हर सब यहाँ वीडियो चालू छै, कटिंग करऽ पड़त आब हमरा। देखियौ बारिश केहन भयंकर एतऽ भऽ रहल छै। अरे बारिश अखन 2-4 दिन हटऽ वाला नहि छै, एहिना चलते। राति भरि बारिश भेलैया और अखनो होइ छै आ दिन भरि भऽ रहल छै। इम्हर से किरारी प्रेमनगर के लेल रिक्शा सब भेटैया। अग्रवाल स्वीट अछि ओतऽ और ई एस ब्लॉक चौक अछि। हमसब अपन घर के पास पहुँच गेलहुँ, आब रिक्शा से तरफ घर पहुँचब। इम्हर संजय गांधी। देखियौ बारिश कते तेज भऽ गेल फेरसँ। पूरा दुकान दुकान सब काम सब धंधा सब चौपट भऽ रहल छै बारिश में, सबटा बंद छै। और देखो संजय गांधी हॉस्पिटल लग आबि गेलहुँ। तब एहि साइड हमर सबके घर अछि। हम तऽ फाइनली पहुँच गेलहुँ। आब उतरू दीदी।